ए बाप रे बाप, बिना कधा देलकै पोखरी के। के न जानी जे पोखरी पलटू छिका लेने आ तब ई सब घरवासी मिलकर कचरा उचरा सब जैसे पोखरी में फेंक दे हबे। माछ के बच्चा धर छै, बच्चा मर जाय हबे। एक राति मन में विचार नहीं करे केकरो घर लो जे पोखरी रहते त जथा भाभी जे मन से फेंकते। ई देखो त टॉयलेट के पानी सब हज के पानी सब सब जैसे पोखरी में गिरबे हबे। एकरा नहीं कुछ कही त बुझाय मन चढ़ले जाय। कचरा सब भर देलक देखो त बच्चा धर छै, बच्चा मर जाय हबे आ तब ई सब कुछ विचार नहीं करे। जे न मन होते तेने करते हर हमेशा। ये देखो ता ओइ कता कल के पानी गिरबे है, कचरा सब देखो त भर देने। बाप रे बाप, ई सब जे सड़तै त सड़तै त पोखरी के पानी खराब होतै कोन होतै। हम दवाई छितन छितन परेशान छी आ ई सब कचरा फेकत फेकत परेशान है। एकरा सब कुछ बुझाबे नहीं करे, जे मन से करते। अमर हां एगो चीज तोरा कहियो। कहा ना? हम जे गेल रहियो तोरा ससुराल में, हां बाप रे बारे ई केते आदर भाव कलकू भाई। हमर ससुराल बुझबे कर छौ कते धनी, बड़ आदर भाव कलको। बाप रे हमरा त आबे न दे। हम कहे घर दुआर पर जे हमरा मारे काम है भाई, हमर अकेले हमरा जा ना ना बड़का जीजा रहा ना, बड़का जीजा रहा ना दू दिनो। अब बाप रे की कहियो, रंग बिरंग के प्रकार, रंग बिरंग के खाना खियाबो। देखो मन के उ सब एते धनिक है ना कि मत ई नहीं सोचे छै कि हमर भाई के कोई आयल है तो ओकरा कुछ खुआ के पठा दी, से नहीं सोचे छै। अरे हां या या त ले आइए। अहाँ दुनू भाई भाषण ठोकबै कि नहीं हो मेजमान के आगत भागत करबै। के आइली से मालूम न हबा तो हमरा सब के का मालूम, दुनू भाई एकदम बतियाई छलिए। ये दैया ये यही के सार आइल ह छोटका। अरे बा रो भाई हमर सार आइल है। अरे बा देखिए ओकरे सार बहुते जीती उ सब, ओकरे ससुराल के चर्चा अभी हम करै छी। नहीं हमरा कहल के दीदी जे हम अबै छी कनी ओइ छोटकी नहीं बहिन अहाँ के सार ओकरा ल सब भेंट कइने त हम कहले आउ ताले। सुन सुन ना, हां आई अपना जे है से अड़ोसी पड़ोसी गांव में कोनो बाजारो न है। हां से तो नहीं बाजार हो। ए जाओ सही बात कहै छौ। कथी नहीं सुन लिया भौजी? भौजी अरे यही ठेकेदार के पोखरी में जाय छै बंसी गिरा दै छै दुनू भाई। हां 2.5 3 किलो 4 किलो भइए जते। मजा चल तो चल चल बर बर आगत भागत रह के माछ मछली जे नहीं खेबी त कथि बेचता है कुटुम। अरे हमरा सार के नहीं खिएबो त 10 गांव में फूक देतो बाप। डोल धान लो, डोल धाले। बंसी का है? बंसी बंसी बाड़ी आ बंसी चल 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 हे आ देख क करब हम ओइ जैसे दूरा पर देखै छी जे केओ अभी के केना लो आउ जल्दी। आना अमर आना रे अपना घर के अगाड़ी में जे है से के यते एना कर भाई। कहियो नहीं बुझी छो, ये 5 दिन रखै छियो। डोल ये रख ले, एगो बंसी तू पकड़ आ एगो बंसी हम पकड़ी। तू ये थापा न, हम ये थपै छियो। रे अमर हां एगो बात कहियो। हां आ ये त बंसी थापै छी हां आ लेकिन हां आई अगल बगल के मछली सब हो तू अपना टॉयलेट के गुहे खाइने। ए पेट में के जाय छै देखे में गुह खाइने है कि मुंह खाइने ले त हो हमर पुली टूस कब छो? तान ना तान हमर पुली टूस कब रुका डुबाते तब न पुली के दूरे पर न भेल है तेरी के। ठीक से ठीक से पुलिस टूस कब छो भेल? देखो दूर गधा तू तो जो जे फसलो मछली के तू भगा दै छी। रुका न परबे करती, रुका न रुका न परबे कर। ठीक से मान न आ तू छिपिया बनिया से न त हमरे गाछ दिहा तू। ए रुक न रे, देखते रही है सार ठेकेदार है जो हुलबुल हुलबुल करी। हां उ पेट वाला हसे न वही सार के 5-6 साल से उहे ले छी। ठीक ओ भैया घीच लग गया, ओ घीच लग गया, ओ तो घीचा ना हो ऊपर का मछली बुझा जी पकड़ लेने कथी हो धर तेरी जल्दी दो। आहा रसा अरे हम मछली खाइ छी। रसा खींचा के था हो, खींचा खींचा हो के था हो। हम पोखरी में माछ खाइ छी आय बाप के जिम्मेदारी हो। हम सब मछली मारित रहलिए तोरबे तो त कथि करत रहलिए? आ ई दूटा बंसी के कर है? दूटा बंसी नहीं मालूम हमरा सबके, नहीं मालूम के करे से क्यों खोकरो त हमर घर दा तू हमरे सबके कह देबा। अखन त हम सामने में आंख से देखलियो माछ मारे। कथि तू आंख से देखलो? बंसी अखन त छिते माछी माछी के हमर भाई छला खस पड़ल। हां हम गिरे छले। ओए कथि करे गेल छले या? ओए गेल छली ने गेल छले अपने मने अपने मने चमन से करबी घर के गाड़ी में तो सब माछ मार के खा लेबे। हां सब माछ अपने देखलो। देखलियो ने देखलियो ने हमरा भाई के हाथ मुंह लगबै। कह दे छियो। हाँ। अब भैया बता बनाओ, बता बनाओ। हमरा भाई के नहीं मारा। कथी के हला हो यो यो ये कनिया ये यो समाज झगड़ा करिए ये ये तो ये भैया बच्चा बनाओ, ओ बच्चा बनाओ। एते बात कह दे छियो। बच्चा तो ई बच्चा तो तू हमरा मारे छा त मारे छा, लेकिन हमरा भैया के नहीं मारिया कह दे तोरा छियो। भैया जिम्मेदार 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 झगड़ा होई कथी होई ये जा कथी होई है? हां गैन के माछ गिरबै छी हम ओइमे। मारते ने त गन जहिया जहिया मारबै छी तहिया माछ त नहीं। हमरा वजह से घाटे जो माछ। त हमरा देहरे पर जब पोखरी है त हम ही मार मार खाइ छियै। त के खैता पकड़ले वा बंसी त खंती से छोड़ दे छियो से बुझ जा। भंसी गिरा है लकड़ियो रहते ना कभी भंसी है। लाजबीत नहीं होई माछ मार के खाइ से। कथी के लाज? कथी के लाज? आ कह जाइ छियो लाजमी से खोजला त कह जाइ छियो हम। कथी तो कह देबी? चल तू तोरा जाइ छु पंचायत ए, बैठाबू। हां पंचायत बैठाबू छो। पंचायत बैठाबू तोरा। खेलौना है जे जखन चल पंचायत चल पंचायत भ गेलै। नहीं नहीं हमर बात सुना त दुनिया के लोग माछ मारे हो त नहीं कोनो बात। हाँ। और हमर घर द्वारा ये है तो हम ही माछ मार ले छियो। पकड़ा लेके जे सैन पर पकड़ा ही से है ना चोर है। हां आ ये दे दे जे खाद पानी जे दै छियै ते भात देने रहै छै ने छै। हाँ। मुँह जे भात छै, कथी हाथ के पूरे जाइ छै बढ़िया बढ़िया सामान खाइ छी आ पाइप दै छै तोरा पोखरी में देने छै मल ओइ में गिरै छो से। तू मल दै छी केला हमर बच्चा मारियो ओइ मल से। हां बच्चा मारै छै। हमरा दबाई हम त जाइ छु पंचायत बैठाबू। 15 दिन के 15 दिन के मछली के बच्चा के हिसाब दे त 1.5 महीना के मछली के बच्चा बना के बेची छै। हां नहीं नहीं हम सब जब एते माल दै छियै हाँ। तो एगो दूगो खाइए ले लियो त तोरा कथी के नुकसान भ गेल? ये खा लेबी चोरा का चोरा का तू कते खाइ छै कते खाइ छै? सुनो ये ते त बात न चियार से हाँ। हो गेली। बात चियार छी कहने। एते बड़का पोखरी ये एगो ठेकेदार है का आदमी। ये लेलकै त कथी भ गेलै? त घर चोरा के खा चोरवा चोर लिया छियै से। सुना न भैया कथी कहलियो ई सार चश्मा लगेने है, सार के चश्मा निकाल ले छी देखत नहीं ना पोखरिये में बुरका दै छी अपना सब फरार भ जाइ छी। करबा सही बात। हम करा एहने हम त हम त जाइ छु पंचायत तोरा कथी कथी मन में की करे के मन में हम त जाइ छु पंचायत अपने बैठाबू। मन में पंचायत बैठाबू मार देबे तू कह जाइ छियो। ये कहीं ना करे लगै ते हुरका हुरका दे भाग अपना सब भाग हुरका देखिए देखिए उल्टा मार के माछ मार के चश्मा देना हम भाग भैया भाग ना हमर चश्मा देना। ये कथी मार ही त देख लही देख लही हमर ओ बाबा हम उल्टा माछ मार के मार भाग कहीं उल्टा चोर या उल्टा सीना जोरी। अरे हमर चश्मा देना नहीं कुछ काम गोर लग छियो।